जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। चूँकि एखन हमरा सब पटनामे छी और पटनामे किछु जे मैथिल विधायक और जे मंत्री सब छथि, खास कऽ ओ मंत्री जे एहि बेर इतिहास रचलनि हेँ, विधानसभामे मंत्रीके रूपमे जे छै से मैथिलीमे शपथ लेला है, तऽ ओ जे 4टा मंत्रीके चौकड़ी छनि ताहिमेसँ 2 गोटासँ तऽ हमरा सब बातचीत केनहे छलहुँ हेँ, या ई कही जे 1 गोटासँ विधिवत, ओहिके बाद जे छै से 1 गोटासँ 2 गोटासँ जीवेश जीसँ सेहो आओर रामप्रीत जीसँ सेहो। आलोक भाइ छूटल छलथि हेँ, तऽ एखन वर्तमानमे जे छै जे पदपर छथि ओ कला संस्कृति आओर युवा मामलाके जे छै बिहार सरकारमे मंत्री छथि, एकटा ओजस्वी एकटा प्रखर मैथिल छथि। तऽ सबसँ पहिले अपनेके बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद और अहूँके खास कए कऽ मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहाँ एतेक बढ़िआँ जकाँ एहि चैनलके माध्यमसँ पूरा मिथिला आओर मैथिलके लिए अहाँ काज कए रहल छी, एहि लए अहाँके पूरा टीमके बधाई। सबसँ पहिल बधाई तऽ एहि चीजके जे मंत्रीके रूपमे जे छै से मैथिलीमे शपथ लेलहुँ। विधायकके रूपमे पहिलहो लैत रही, बहुत गोटा लैत छलाह, लेकिन जे एकटा परिपाटीके शुरुआत भेलै, हमरा लगैए जे मिथिला मैथिलीके आओर ई मजबूत जे छै सक्कत कऽ रहल छै, तकरा लेल बधाई। जे मंत्रालय अपने एखन जीव रहल छी जे भेटल अछि, हमरा लगैए जे बहुत ओकर आवश्यकता छै, ओहि काजके आवश्यकता छै मिथिलामे। आओर मिथिला तऽ कला प्रधान रहलै, संस्कृति प्रधान रहलै, आ ताहिमे जँ अपने सन एकटा मैथिल पुत्र एहि पदपर छथि तऽ हमरा लगैए जे हमरा सभक ई गौरवके विषय थिक। आ आगामी की केना योजना छै एहि मंत्रालयके तहत जे छै, चूँकि मंत्री तऽ पूरा बिहारके छियै, लेकिन जँ एहिमे मिथिलाके हम बात करी तऽ मिथिलाके केना देख रहल छियै अगिला 5 सालमे अपने? नहि देखियौ, ई तऽ ई विभाग छै कला संस्कृति युवा, एहिमे समाजके दुनू पहलूके एहि विभागसँ विकास होइ छै। एक तरफ हमसभ युवा खेल खिलाड़ीके विकास करै छी आओर दोसर हमरा सबके बीच जे अन्दर जे कला यऽ ओहि कलाके केना हम बढ़ाबी, एहि क्षेत्रमे काम करै छी, केना हम अपन संस्कृतिके रक्षा कए सकी, केना अहाँ जानै छियै जे बिना संस्कृतिके कोनो भी समाजके विकास नहि भए सकै छै। आओर जब भी कोनो समाजके विकास भेलै तऽ ओहिमे संस्कृतिके रक्षा करना परम आवश्यक छै। तऽ निश्चित रूपसँ एहि विभागके काज बड़ा महत्वपूर्ण छै आओर जे काज हमरा सब भेटल यऽ पूरे बिहारके विकासके लिए भेटल यऽ, लेकिन हम मानै छी कि पूरा बिहारके विकास बिना मिथिलाके विकासके सम्भव नहि छै। तखने हम पूरा बिहारके विकास कहि सकै छी जब हम ओहिमे मिथिलाके विकासके देखैत कहबै। तऽ निश्चित रूपसँ, आ चूँकि हम एक मैथिल छी, हमरा ई गर्व यऽ कि हम एक मैथिल छी, मिथिलाके छी, मिथिलाके बेटा छी आओर एहि सरकारमे हमरा एहि दायित्वपर देल गेल यऽ, तऽ निश्चित रूपसँ एहि कार्यकालमे मिथिला क्षेत्रके जे भी सांस्कृतिक धरोहर छै, एहि क्षेत्र मिथिला क्षेत्रसँ जुड़ल चूँकि हमरा सबके अन्दरमे बहुत प्रतिभा यऽ, लेकिन ओकर प्लेटफॉर्म मिलना चाही। एहिसँ पूर्व भी हमर विभाग ई काज केलक, कोइ पहिल हम ई काज करै लए जा रहल छी सेहो बात नहि छै, लेकिन हमर प्रयास यऽ कि केना हम अपन क्षेत्रसँ नीचाँ स्तरसँ पंचायत स्तरसँ कलाकारके बाहर निकाली, जकरा एक प्लेटफॉर्म दी जे केना ओ राष्ट्रीय स्तर तक पहुँच अपन पहचान बनाबै, अन्तर्राष्ट्रीय स्तर पर पहचान बनाबै, केना हम पंचायत स्तरसँ खिलाड़ी पैदा करी जकर राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय स्तर पर ख्याति प्राप्त हुए। आओर एहि प्रयासमे हमसभ लागल छी, हमर विभाग लागल यऽ आओर हमरा उम्मीद यऽ कि निश्चित रूपसँ पूरे बिहारके साथ मिथिलाके भी विकास निश्चित रूपसँ एहिबेर आओर अच्छा ढङ्गसँ होना चाही। अपने युवाके बात केलहुँ आ खास कऽ अपना ओहिठाम जे छै अपना सब जलवला जगहपर छी, तऽ कुल मिला कऽ जे स्पोर्ट्समे अपना सब आगाँ निकलि कऽ आबि सकै छी ओहिमे तैराकी जे छै से एकटा बहुत बड़का एहिठामसँ स्कोप निकलि सकै छै। दोसर रोइंग छै, नौकायन छै। ई दूटा जे छै नमहर नमहर पोखरि, जेना दरभंगामे दू तीन टा पोखरि छै, मधुबनीमे कए टा पोखरि छै, शहरके बात कऽ रहल छी, सहरसामे नमहर नमहर पोखरि सब छै। तऽ एहि पोखरिमे जे छै से हमसब नौकायनके प्रशिक्षण शुरू कऽ सकै छी या तैराकी जे छै से हमसब कऽ सकै छी। आओर अपने जनैत छियै जे ओलम्पिकमे दूटा बहुत पैघ मेडल दैवला जे छै से ई दुनू छै। तकरा बाद अपना ओहिठाम आओर एकटा विधा छै जाहिमे बहुत नीक काज कयल जा सकैए, जे छै एथलेटिक्स। जे खास कऽ एथलेटिक्समे दौड़ैवला लोक जे छै अपना ओहिठाम बहुत युवा सब छथि। तऽ किछु जे हमहूँ सब अपना माध्यमसँ या अहाँ सङ्गे मिलिकऽ अगर एहिपर पहल करी तऽ हमरा लगैए मिथिला क्षेत्रके रिवाइव करैमे या मिथिलाके स्पोर्ट्सके मानचित्रमे जे छै से ई दू तीन टा खेल बहुत आगाँ तक लऽ कऽ जा सकैत छै। बड्ड नीक अहाँके सुझाव यऽ आओर अहाँ जे विषयके तरफ ध्यान आकृष्ट करेलहुँ, निश्चित रूपसँ हम बहुत अहाँके धन्यवाद दै छी मिथिला मिररके। सही बात छै, हमरा सबके यहाँ तऽ छोट छोट बच्चा चूँकि बाढ़ क्षेत्र रहैके कारण छोट छोट बच्चाके नदीमे नहाबैके तैरैके एक अभ्यास छै। आओर सही बात छै, हमरा सबके पास जितना नदी छै, जितना तालाब छै, बड़ा बड़ा तालाब छै, आओर छोट छोट बच्चाके नौकायन करैके एकटा आदत बनि जाइ छै ओकरा, चूँकि ओकर आवश्यकता छै। तऽ निश्चित रूपसँ एहि दिशामे काज कयल जा सकै छै। आओर हम पहिले अहाँके कहलहुँ कि देखियौ हमरा यहाँ प्रतिभा छै, हमर मिथिला क्षेत्रमे चूँकि हम ओहिठामके रहैवला छी तऽ हम बुझै छियै जे हमर क्षेत्रके की दृष्टि छै। तऽ निश्चित रूपसँ जे खिलाड़ीके अन्दर प्रतिभा छै, जे कलाकारके अन्दर प्रतिभा छै, आओर एहि मिथिला मैथिल क्षेत्रमे जे भी धरोहर छै, सांस्कृतिक धरोहर छै, सिर्फ ओकरा संजोयके काम छै, ओकरा सम्हारैके काम छै। तऽ निश्चित रूपसँ हमर ध्यान एहिपर छै आओर हम कोशिश करब कि एहि मिथिलाके विकास निश्चित रूपसँ हमर विभागके माध्यमसँ जे भए सकैए ओहि करैमे कतहु कोइ कमी नहि हुए, ई हमर प्रयास रहत। दरअसल पछिला 2 सालसँ जे छै से मिथिला मिरर आओर खास कऽ जे छै से हमरा सब सांस्कृतिक यात्रापर जे सांस्कृतिक मूल्यक चीज छै, जकरा मिथिला सांस्कृतिक यात्राके हम नाम देने छियै, कए चरण हमरा सब कऽ लेलहुँ हेँ। सहरसा लगभग पूरा हमसब कवर कऽ लेने छी, चाहे ओ महपुरा होइ, उग्रतारा स्थान होइ, मण्डन या फेर बाबाजी कुटी, ई सब जे चीज छै, या फेर कन्दाहाके सूर्य मन्दिर, आओर सुपौल पूर्णिया एम्हर आब हमसब जेबाक नियारमे छी। बाबाजीके होलीके अपने जे छै से एहिमे राजकीय महोत्सवमे शामिल करेलहुँ, व्यक्तिगत रूपसँ अहाँके हम बहुत धन्यवाद दै छी, बहुत बेसी आस्था हमरा ओहि जगहसँ अइ। लेकिन ऑफ the record अपना सबके बातचीतमे हम पिपरा घाटके बारेमे जिक्र केने छलहुँ हेँ। ताहिके बाद समस्तीपुर जँ चली तऽ ओहिठाम जे छै से करियनमे उदयनाचार्यके स्थान छनि, हमरा बगलमे, हमरा गाँवके बगलमे भटसिम्मरि छै जाहिठाम अहाँके कुमारिल भट्टके डीह छनि। तऽ एम्हर जँ हमरा सब मण्डन भारतीके बात करै छी तऽ एहिठाम उदयनाचार्य या फेर ओहिठाम जे छै से कुमारिल भट्ट होइत छथि। हमरा गाँवमे सूर्यके बन्हबाक जे छै से पहिल प्रमाण वएह ठाम भेटलनि हेँ। तऽ एहन एहन जे चीज सब छै एकरो सांस्कृतिक मूल्यके बहुत बड़का ईसब विरासत छै। या फेर हमसब चलै छी गिरिजा स्थान, जेकि हालाँकि आब तऽ रामायण सर्किटमे जे छै से ओकरा लेल गेलैए। तऽ एहन एहन बहुत रास नाम छै जे हम अपनेसँ साझा करब, अपने मङ्गबो केलहुँ हेँ, तऽ एहिपर सेहो सार्थक प्रयास कयल जाय। निश्चित रूपसँ अहाँके बहुत बहुत हम धन्यवाद दै छी। हम अहाँके देखैत रहै छी आओर हमरा बड्ड नीक लागैए जे प्रकारसँ अहाँ अपन क्षेत्रके सांस्कृतिक धरोहरसँ मे जाके आ ओहिठामके पूरा विस्तारसँ बहुत किछु चीज लोकके, बहुत लोकके पता नहि रहै छै, तकरा हम देखलहुँ अहाँके चैनलके माध्यमसँ जे मिथिला मिरर ओहिठाम पहुँचके ओहिठामके जे सांस्कृतिक धरोहर छै ओकरा लोकके बीचमे राखिके सांस्कृतिक ओहिठामके संस्कृतिके लोकके बीचमे अहाँ बताके एक लोकके जागरूक करै छी। आओर हम अहाँके आग्रह करै छी कि अहाँ एहि तरहसँ जे अहाँ जा रहल छी एहि अभियानके जारी राखू। आओर हमरा समय समयपर अहाँके जे एहन विशिष्ट स्थल बुझाबैए जेकि हम जकरा हमसभ सांस्कृतिक धरोहरमे एकर जोड़िके एहिठामके किछु कए सकै छी, हमरा अहाँ सुझाव दिअ। आओर अहाँके एहन ई एहि तरहके सुझावके हम अहाँसँ उम्मीद करब कि अहाँसँ हमरा लगातार मिलैत रहत, आओर जब हमरा मिलत तऽ निश्चित रूपसँ हम ओहिपर किछु ने किछु काम करैके प्रयास करब। दरअसल 4-5टा भाषा हम बहुत नीक जेना बाजि लै छी। मैथिली अपन भाषा अइ, बांग्ला, हिन्दी, अंग्रेजी, भोजपुरियो सेहो हम ओतबा बढ़िआँसँ बजैत छी, बड्ड नीक लगैए भोजपुरी। लेकिन अपना ओहिठाम जे राजकीय महोत्सवके जे कार्यक्रम छै ताहिमे कतहु ने कतहु मैथिली कलाकारके अनदेखी होइत छै। हम नहि, हमरा भोजपुरीसँ वैर अइ, नहि भोजपुरी कलाकारसँ वैर अइ, लेकिन ओहि मञ्चपर जाकऽ जे छै से अश्लील भोजपुरी मिथिला क्षेत्रमे जाहिठाम रामचतुर मल्लिक सन घराना छै, जाहिठाम नवगछिया घराना, जाहिठाम जे छै से माँगनि खवास सन लोक होइत छथि, तऽ हमरा सब जे छै से ओ रामचतुर मल्लिक जे छै छथि ओहि घरानाके हमरा सब किया नहि, हमरा सब जे छै से नवगछिया घरानाके हमरा सब किया नहि जिया कऽ राखी। या मिथिलाके जे परिपाटी छै जे रंजना झा बाबाजी पर जे छै से ओ PhD कयलनि हेँ, तऽ हमरा सब एहि सब चीजके जे छै से किया नहि तरजीह। हमसब जे विद्यापतिके अगर बिहार सरकार विद्यापति पर किया नहि कोनो एहन मतलब खास कऽ जे छै से अहाँके मंत्रालय एहन किया नहि एकटा महोत्सव करै या कार्यक्रम करै एक नाइटके, जाहिमे सिर्फ आओर सिर्फ जे छै से विद्यापतिएके गीत होइ। गुरुदेव रविन्द्रनाथ ठाकुरके जे रचना छनि ओ अलग अलग शैलीमे आबि गेलै, जाहिमे विद्यापति रविन्द्र नृत्य भऽ गेलै, रविन्द्र सङ्गीत भऽ गेलै, लेकिन हमरा सब विद्यापतिके नहि जोड़ि सकलहुँ। हमरा सब बाबाजीके जे पदावली छै तकरा हमरा सब आगाँ नहि बढ़ा सकलियै। तऽ एहिपर सेहो कनेक अहाँके विचार करऽ पड़त। नहि, बिल्कुल सही अहाँ कहि रहल छी। ओना हमरा जेना आब हम सही छी कि हमरा तऽ लागैए जे विद्यापतिके हमर राज्यके सरकार एकरा राजकीय अथीके दर्जा देने छै, आओर निश्चित रूपसँ विद्यापतिके प्रति हमर माननीय मुख्यमंत्री जीके भी, हमर पार्टीके हमर उप मुख्यमंत्री जीके भी, सबके विद्यापतिके प्रति अपार श्रद्धा स्नेह छै। आओर अहाँ सही बात कहलहुँ, बाबाजीके लक्ष्मीनाथ गोसाईं जी भी एक बुझियौ जे हम मानै छियै जे यदि पूरा सम्पूर्ण मिथिलाके मे यदि विद्यापतिके चर्चा करै छियै तऽ हमरा लागैए कि दोसर विद्यापतिके यदि अहाँ चर्चा करबै तऽ ओहिमे लक्ष्मीनाथ गोसाईं जी छथि, गोसाईं जी छथि। हम हुनकर अनन्य भक्त भी छी आओर हुनका प्रति हमर बहुत अपार श्रद्धा यऽ। तऽ निश्चित रूपसँ अहाँ जे विषय उठा रहल छी, मने हमरा लग चर्चा केलहुँ, ई सब आना चाही आओर एकरा लिए जे हमरा प्रयास करैके हेतै अपन विभागके माध्यमसँ ओकरा हम करैके अहाँके प्रयास करब, आओर ओकरा निश्चित रूपसँ कला संस्कृतिके माध्यमसँ हिनका एकर विकास करब हम। सौराठमे जे छै से मिथिला पेन्टिंग इंस्टीट्यूट जे छै से खुलि रहल छै, सम्बन्धित मंत्री अहीं छी आओर बहुत बढ़िआँ बात छै। तऽ किया नहि एकरा जे छै से कक्षा 2-3 जे छै या कक्षा 1 एकरा प्राथमिक शिक्षामे सेहो एकटा वोकेशनल ट्रेनिंगके रूपमे जे छै से 6 महीना या 3 महीनाके एकटा ट्रेनिंग अपना बच्चा सबके, अपना क्षेत्रके बच्चा सबके देल जाय। एक पक्ष ई, दोसर पक्ष अखन एकटा नेटपर देखैत हेबै जे मिथिले चित्रकलाके कने चेंच चूच पारिके एकटा भोजपुरी कलाके नाम देल जा रहल छै। ई बात अपनेके जँ संज्ञानमे नहि हैत तऽ एकरा संज्ञानमे लेल जाय। फेर कहब वएह चीज जे भोजपुरी कला निश्चित रूपसँ बाहर आबू, लेकिन ओ अपन एकटा परिपाटी लऽ कऽ आबू। आब मिथिलाके कलाके छेड़छाड़ कऽ कऽ ओकरा भोजपुरीके कला नाम दऽ देल जाय, इहो कतहुसँ उचित नहि। जँ शिक्षामे अगर कलाके वोकेशनल ट्रेनिंगके रूपमे या कोनो छोट छोट बच्चेसँ अगर ई विधा आगाँ बढ़तै, नहि सिर्फ मिथिला पेन्टिंग, ओहिमे अपना सभक जे छै कुरुशवला छै, अप्लेक कटवा छै या सिक्की मौनी छै, तऽ एकरा ट्रेनिंग दऽ कऽ हमसभ एकटा बहुत बड़का हस्तकरघा या फेर एहन तरहक जे चीज छै तकर एकटा बहुत नमहर हमसभ क्षेत्र बना सकैत छी। नहि, निश्चित रूपसँ ई छै, सरकारके ध्यानमे छै आओर सरकार एहि एते नहि, बिहार सरकार तऽ छेबे करै ध्यान, भारत सरकार भी माननीय हमर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके भी नजरिमे ई जे मिथिला पेन्टिंग यऽ, एहि मधुबनी पेन्टिंग हुनको नजरिमे छै जे केना एहि पेन्टिंगके हम केना दुनिआमे एकर जे प्रकारके ख्याति छै ओहि ख्यातिके आर केना बढ़ायल जा सकै, एहिपर प्रयास भए रहल छै। आओर बिहारमे भी हमसभ अहाँके हम बताबै लए जा रहल छी कि आबैवला समयमे एक कला विश्वविद्यालयके माध्यमसँ बिहारके मे भी कलाके क्षेत्रमे केना एकर आओर विकास हुए, एकरा स्थापित करैके आगू हमसभ सोचि रहल छी, चालू प्रयासमे छी लागल। आओर आबैवला समय बिहारमे जे छै से ई सब कला जे अहाँ जतेक चर्चा केलहुँ हँ, खास कए कऽ ई मिथिलाके जे कला छै, एकरा आबैवला समयमे बहुत एकर विकासके सम्भावना छै, असीम सम्भावना छै, आओर एकरा हमसब करैके प्रयास करैत रहब। ई चूँकि मंत्री बनलाके बाद अपना सभक पहिल बातचीत छल, बातचीत आगू जारी रहतै। आओर अपने कहबे केलहुँ हँ जे समय दर समय लिस्ट हमरा भेटैत रहए। समय देबाक लेल आओर एतेक फरिछाके बातचीत करबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ एतेक सुझाव हमरा देलहुँ आओर अहाँके हम बराबर देखैतो रहै छी। अहाँके मिथिला मिररपर अहाँ लगातार एहि तरहके सांस्कृतिक काज कए कऽ जे एक हमरा लिए अहाँ एक सुझावके अवसर दैत रहै छी, एहि लए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ अयलहुँ, हमरा जे छै से हमरासँ अहाँके बातचीत भेल, अरे बातचीत करैके अवसर देलहुँ, एकरा लिए अहाँके पुनः धन्यवाद। पूरा टीमके, पूरा मिथिला मिररके हम करै छी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आभार। तऽ ई छलाह आलोक रंजन झा, आओर निश्चित रूपसँ जे छै से बहुत सोझरायल व्यक्तित्व छथि, आओर खास कऽ कहबे केलथि हेँ जे समय दर समय जे छै हमरा सङ्गे बैसैत रहू, किछु सुझाव दैत रहू जे सांस्कृतिक मूल्यक चीज सब छै, आओर हम भरसक कोशिश करब जे मिथिलाके विकास करी, कारण जे छै से मिथिलाके विकासके बिना बिहारक विकास सम्भव नहि छै। निश्चित रूपसँ हमसभ आगुओ समय दर समय बैसैत रहब, आओर अहूँ सबके जे कोनो चिन्हित जगह होइ जाहिसँ हमसभ एखन तक विमुख छी, जे हमरा सभक लोचनमे एखन तक जे छै दृष्टिगोचर नहि भेल, तऽ हमरो सबके अपनेसँ मार्गदर्शन करैत रही। फेर कोनो सम्बन्धित मन्त्रीसँ हमरासँ बातचीत करब। ताधरि अपने सब स्वस्थ रही, सुरक्षित रही। जय मिथिला, जय हिन्द।